देखियौ सब गोटेके प्रणाम। आइ जे छियै से नवान्न पाबनि छियै, तऽ ओहि उपलक्ष्यमे जे छै से हम आइ चूड़ा तरकारी दही भऽ गेल। देखियौ ई जे छै से सब्जी भऽ गेल, तरकारी कहै छियै हमसब से। ई सलाद भऽ गेल, ई जे छै से गुड़, ई चूड़ा चीनी आओर ई जे छै से केला, आओर ई ओहिपर से जे छै से 4टा मिठाइ रसगुल्ला। ई जे छै से आइ नवान्नके उपलक्ष्यमे हम बनेलहुँ हँ। हमरा आइ नहि बुझल छलै, बनैके प्रोग्राम तऽ दोसर किछु छलै, मुदा हम अपन माँके कॉल केलियै तऽ वएह बतेलक जे आइ जे छै से नवान्न छियै। तऽ ओहि उपलक्ष्यमे जे छै से हम कहलियै नहि आइ जे छै से इएह हेबाक चाही। हमरा सबके अपना गामपर जे छै से अजुका दिनमे इएह सब बनय छलै, चूड़ा दही चीनी तरकारी सलाद केला मिठाइ गुड़, इएह सबसँ जे छै से नवान्न मनायल जाइ छै। तऽ ओही चीजके ओ चीज आइ हमरा याद आबि गेल अपन गाँव। तऽ कहलियै नहि आइ जे छै से हमहूँ जे छै से इएह बनबय छी। देखय छियै हम सब्जी बनबय छियै तऽ अहूँ सबके कहलहुँ जे ई पाबनि त्योहारके चीज सब कनी अहूँ सबके देखा दी। तऽ देखियौ अहाँ सब देखियौ मिथिलाके पाबनि तऽ पाबनि होइ छै, देखबै छी। आओर हमसब एहि उपलक्ष्यमे अपन सब संस्कृतिके ध्यानमे रखैत पूजा पाठ मनाबै छी, करय छी। तऽ देखियौ नवान्न पाबनिपर हमर सभक भोजन। ओकरा नीक लागय तऽ लाइक कमेंट आओर शेयर जरूर कऽ देबै। ठीक छै, फेर हम मिलै छी नेक्स्ट वीडियोमे।